देखै छी सुखबो न कऽ लैए। एक रत्ती लारि देतै तऽ एकर हाथ अंगड़ि जेतै। केना ई दर रहतै? ई जाँतामे अथी होतै, पिसाइए जेतै। आ दालि न हइ तऽ कहै छै दालि न हबऽ, ई न हबऽ, ओ न हबऽ। हमरे खाइ ले आ एकरा खाइ ले। बाप रे बाप, एक रत्ती सुखलै नहि। खतै आब सागके झोर कऽ देबै आ खतै। हम कथी करबै? सुखलै नहि, केना दर रहतै ओ? आहा, गर्मा गर्म चाय। अहाँ कैला बनेलियै? अरे बाबा, बना लेलियै। आब अहाँ कहै छियै माथा दुखाइए, तऽ कहलियै एकदम जे मरीच आदि ई सब धऽ के जे चाय बनेलियै ने, ई जे पीबै ने, अहाँके सबटा माथा ठीक भऽ जायत। पीउ। की कहू, कतनो आराम करै छी तऽ माथा दर्द ठीके नहि होइए। माथा दर्द केना ठीक होतै रे? अहाँ तऽ रहै छी भरि दिन काजमे लागल। आब की कहै छी, तऽ भरि दिन सब काज हमरे करे पड़ै है। देखै छी घरके आदमी सबके केओ काजमे हाथ नहि लगबै है, अत्ते आसकत्ती है। एकरा सबके लेकिन सोचऽके चाही, एगो आदमी के जान मारि देतै, हैं? की कहै छी, माथा सब हमरा दुखाय लागल, हाथ गोर सब दुखाय हमर। की कहू? गोटी आनि दू? छोड़ दियौ, गोटी के आनबै? ओहनो काम करही पड़तै हमरा। विष लगा दू? हाँ, भिक्स लगा दू, बहुते माथा दुखाय हमरा। भिक्स कोई अधे ने छियै नहि। ओ, हम तऽ काम करते करते भूले जाइ छी कतऽ दैने होबै। देखियौ, होतै कतौ, हमरा खोजे पड़तै। तऽ हम देखै छियै। नहि है तऽ दोसरे कीन के आनि लेब। कीन के हम आनि लै छी। ठीक। आ अहाँके पूरा माथा जे है ने, हाँ। से सब दबा दै छी। हाँ। आँय? बहुते आ, दुखाय। ओ केना कऽ निम्ने आदमी के ई बीमारी सब चपैत रहै छै, निम्ने आदमी के ई बीमारी सब चपैत रहै छै। हम जाइ छी लाबऽ चाय, बादे में पियब। हमरा काजो करे के जाइ छी, बर्तन मीजो। अरे बाबू, कैला अहाँ काज काज करैत रहै छी? यो तऽ बर्तन पड़ल है, क्यों नहीं मीज? घर में है ना। नहीं धोतै। नहीं धोतै? नहीं धोई है। आइ अहाँ नहीं धो, देखै छी क्या कथी कर लिया। आ फिर साँझ में हमरे खाना बनावे पड़तै, तो बर्तन धोआल रहतै तब ना। हमरा गुस्सा से हम फाटल जा रहल छी। अहाँ शांत रहू। हाँ, एना जे है अहाँके काज करायत ना तऽ हम ठीक नहीं मानली केकरो। हे, शांत रहू ना, हमर माथा दुखाए ओहनो। ए, हमरा बोलियो से माथा दुखाइए? नहीं, ओ जोर से नहीं बाजू, हमर माथा दुखा रहल है ना। अच्छा, स्थिरे से बजै छी। अहाँ काज नहि करू, बुझलियै कि नहि? काज करू तऽ अहाँके माथा दुखायत। आब एहि बोली से तऽ नहि ने माथा दुखाइए? नहीं, ठीक है। ठीक है ना? हाँ। हाँ। सुनू ना। आँय? अहाँ भिक्स आनि लू ना। हम जाइ छी भिक्स लाबऽ। जा। आँय? एहन एहन बहाना हम कय गो मारि लेबै। माथा दुखाय हमर, माथा दुखाय। कते आसानी से माइनो गेलै। आ चाय पी कऽ देखै छी केहन चाय हे। चाय तऽ सीधे स्वर्गे में लऽ जाइ हमरा। घर वाला हाथ के चाय है ना, एकर तऽ अजबे बात है। आहा, हम एहने नौटंकी मारत रहबै, ओ एहने बतियाइत रहतै, हमरा घरके कोनो कामे नहि करे पड़तै, रानी बनि कऽ राज करबै। एगो धंधा जे रहबै तऽ कहतै हमरा बुते केना होतै, हम बहुते धंधा कऽ लेली, हमरा बुते ई नहि होत, ओ नहि होत, तऽ के धंधा करतै? हम ही खाली। कहाँ गेला है? हम पूछै छियो, ई जेहने एके करे दालि है नहि, केना उधर रहतै? कैला नहि उनटा देल हो? काम तऽ करिते छियै ने, सब काम मे तऽ लगले छै तखन से, नहि देखै छथिन? हम तऽ देखते छियो, लेकिन एक रति हाथ एना एना कऽ देतो तऽ तोरा हाथ अंगड़ि जेतो। ये माई, सब काम तऽ करिते छियै, काम करैत करैत हमरा हाथ आरो दुखाइत रहैया, अहाँ नहि देखै छियै? एगो पटरानी जे है से पलङ्ग के तोड़ै है, तकरा पर तऽ ध्याने नहि है अहाँके, खाली हमरा पर ध्यान है। जेना जेना हम जाउ तेना तेना देखैत रहै छियै। नहि देखै छियै भोरसँ काममे लगल छी से? हम कथी कहियो, ओकरा तऽ मन करे केना आम के कुच्चा बना के चाटि जेती। हम ओकरा बजाबै छी। हे, कहाँ गेला? हाँ माय, की भेलै? हम पूछै छियौ पहिनी से एकरा की भऽ गेलै हे भगवान काम अढ़ाइला से एकरा पहिनी माथा दुखाय लगलै माय एना नहीं बाजू ना हमरा बहुते देर से माथा दुखायो माथा दुखाय छौ देखी एकरा माथा दुखाय तब ने सुतल छलैया की भेलैया दाल नहीं दरलैया एगो कोई लारि नहीं देलकैया ओ सुखलैया नहीं काम धंधा नहीं भेलैया खाली पलंगरिए पर रहला से होता है माय अहाँ कते नीक बात बजलियै ना हम जे अगर ठीक रहिती अभी माथा हमरा नहीं दुखाइत रहित तऽ ई सौंसे काम के हम नचैने रहितियै की भऽ गेली हमरा से छोट एगो काम ज्यादा कइए लेलकै तऽ की भऽ गेलै आँय कहू तऽ माय माथा दुखाइ तभिए ने हम सुतल छियै आहा, हमर ई सुगा के ठोर के कते निमन बोली है कते निमन व्यवहार है देखो तऽ कोइ लेखन बजै छै आ तो केना बजै छै आँटि आँटि के माथा ठीके दुखाइ छै एकरा हँ माय माथा जे ठीक रहै छै तऽ हम अहाँके कते सेवा करै छी हँ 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 हे हे तू ही कला ना नहि बोलै छियै ने तऽ हमर देह नहि दुखाइ है हमर देह अथी के है लोहा के एकर देह है अथी के फूल के न ना हेतै तऽ झड़ि ने जाय गे तू ओना कैला बजै छै गे हैं तोरा तोरा हम कथी कहलियौ तो छोट छै छोट बनि कऽ रह ना बीच में कैला टांग घुसाबी छै अपन ए कपार छुटि गेल अभी हमरा दुखाया तू बोले पर मजबूर कर रहल छै ए बोलै पर मजबूर कर देने है कान गे तहूँ खाइ छी हमहूँ खाइ छी तहूँ काम कर हमहूँ काम करबू बुझले ने हम आ काम करबो नहि नहि करबे हमर साई कमाया तऽ कैला हम काम करू हाँ तोहर साई कमाइ हो हमर साई घर में घोसरल है ना होइबे करू की हमरो हमरो दिन देखै छी आगू पाछू लटकल रही हो गे तोरा साई से बेसिए कमाइ है कैले हमर मुंह खोलबे है देख हम अच्छा से समझाबी छियो हाँ तू चुपचाप अपन काम कर ठीक है हम अपन काम आ तोहर काम नहीं हो फाट लेला आधा लेबे आ काम नहीं करबे एगो सलाई का काठी नहीं छूटना चाहिए फाट ले ले गे तो ज्यादा चपा चपा नहीं बोल कहि रहल छी अभियो देखू उंगली नीचा करके बाजू बुझलिए ने न तो कथी कह लेबी तू अंगुरी देखब ले हमरो उंगली ऊपर भए जात हाँ कर ना किनका देखो जेठ छे ना तै खातिर छोड़ दै छी नहीं तो हम छोड़े वाली मौगी नहीं छी गे ज्यादा तू बोल देखै छी देखै छी गे मां ये लड़ै छोट समझ के का छोड़ै छी ई हमरा से लड़ै या देखै छथिन समझा मार देथिन। का तो दुनू मार कर कामे लागी दुनू छोरा कत न कत तो मार कर छूट कर देलो दुनू कुछ तो से तो तोरा छूट के होइबे ना अहाँ कपार पर चढ़ा लिअ आ ढकिया में लऽ लऽ के घुमब बड़ नीक है पुतहु घूमबे करते की तोरा से चिकने छियो ना ए, कथी भेलै कथी भेलै कथी ला ई कन बजी है की भेलै है दुनू मार कर जो काम लागी माथा दुखाइ छलै ओकरा माथा दुखा चलिया देखियो कना देलकै कना देलकै तोरा सबके हमर सबके सुख देखल नहि जाइ छौ बुझले देखी तऽ केना नेमो ढेकार भऽ के कनी तो या मार कर को वो अपने तो हम कथी करियो नहीं नहीं ओकरा तो मारबी तो सब हम नहीं मारलियै या दुनू मार कर को हम गेल छलियै बम लाबऽ बम लगेलियै कहलियै माथामे लगा देबै आ ताले बम के दाम लगा देलकै भरि दिन काम करैत रहै छी अते अत्याचार के सहतै आइ कनिका माथा दुखाइ छै कनिका सुति रहल ही तऽ कहै छै आराम करै छै आराम कऽ कऽ काम फेर करतै ई सब अहाँके दुख बुझे वाली नहीं है बुझलियै अहाँके दुख बुझे वाली नहीं है नहीं नहीं भैया कहथिन तऽ हम असगरे मर जाओ आ उ मरि जाउ उ मरि जाउ हम खाली काम करे वाली छी एहि घर में ओकरा ई माथा दुखाई तोही कहली तऽ की भऽ गेलै कहू तऽ एहि घर में हम नौकरानी छी कि ओहि घर के हमहूँ पुतहु छी हमहूँ इज्जत छी ओहो छै तऽ हमहूँ छियै ने काम करते तऽ नहि होते दुनू गोरा मिलके तोहू कहने छा ओहो कहने है रे ओकरा तऽ माथा दुखाइ छै, कम से कम तो तऽ बुझतो हन ने। आँय, सब दिन माथा दुखाइत रहै छै, हमरा कुछो नहि होइ छै। हम नहि बजै छी तऽ हमरा कुछो नहि होइ छै। रे हम कहै छौ ई बिछौने पर रह जो, हट कर। एकटा काम आइ भरि दिन नहि कलकू तऽ ओ पिताइ छै, तब तू इहो अलुआ लड़ाइ कर कैला सुतले रहितौ। खोदली ही होइत तऽ खोजली। ओहिना लड़तै तऽ बीमार आदमी कैला ते मारि कर? माथा दुखाइ छै, केना कऽ हम बर्दाश्त करै छी से हम जनै छी। तऽ तो तऽ ढोइबे करबे ओकर अथी, तऽ हमर अथी ढोइ छै से हमर काम कऽ दै छै एको गो? घर बहरा हम करै छी कि लेप राति लेप राति तो करै छै? ए तू लेफ्ट राइट लेफ्ट हाँ, राइट तऽ करै कथी? छै और अपने हमरा लबकी के माथा दुखाइ छै। लबकी, चलू बाम लगा दै छी। चलू, लगा दू हमरो। चलू, ई सब नहि दुख पतियाए वाला है अहाँके। बोल के लेप राति लेप राति कर ग, हम तऽ काम करबे करब। सुना तो नहीं टेंशन, हम ठीक है। वो सब नखरा कटने है आ वो साइयो के भरम न कैले, गुलाम बनैने हमरो गुलाम बना ले। अपने दुनू कोई काम कर, वो अपने ठीक भऽ जेतै। चला, हम तोरा काम कर देबो। ठीके है माँ। चल।